हम अहाँके हारलहुँ बिगाड़लहुँ जे एते बड़ा सजा हमरा दऽ रहल छी। हमरा सब पाछू पाछू के सबके बियाह शादी भेलै, सबके बेटा बेटी भेलै, लेकिन आज तक हमरा एगो नांगरो लूल कन्हो कोतरा धिया पुता दऽ देती रहे तऽ कम से कम बाजी पर छूटि जैते रहे। सब लोग लहरा ससुरा सब ताना मारैया, दुनिया जहान के लोग ताना मारैया तऽ मारैया, जहाँ तक घरो वाला हमरा कखनो नीक बोली नहि कहैया। जिंदगी से हमरा उठा ले भगवान, अगर हमरा किस्मत में संतान के सुख नहीं छै तऽ हम जी कऽ की करबै धरती पर, केकरा ले जीबै। अब हमरा जिए के मन नहीं करैया, नहीं करैया मन, जेने जाइ छी तेने लोक हमरा से घृणा मानैया। बड़की मम्मी, मम्मी टॉफी दे ना। बेटा कतऽ गेलहुँ? घूमे ला गेल छलियै। भऽ गेलै खिलल? हाँ हो गेलै। अब टोपी तखन रहत तऽ देलियै रहऽ ने काल्हि खुना। हाँ। आइ नहि आनलियै हन खरीद के, कियाकि बाजार नहि गेलियै हन ने। आनब तऽ बेटा लए हम सब कुछ कीन कऽ आनब। की सब लेबहो तू? हम टॉफी लेबै। अच्छा पाइ हम देबै ने बेटाके, कीन कऽ लऽ अइहे के। बाहर नहि जायल करिहे हमेशा, छै कि ने? हाँ? टुनिया तोरा हम कहै छौ ना जे ये बझनिया के गोदी में नहीं बैठ, तो तू किया नहीं समझै छी, किया नहीं समझै तू हमर बात किया नहीं मानै छी? हाँ? वो तो मम्मी है ना। कथी मम्मी है? वो बड़की मम्मी है ना। बड़की मम्मी यहाँ के हम सही दिन समझा देलियै ना, आँय, कि हमरा बेटी के छुअल नहीं करब, तब जाके हमरा बेटी के अहाँ किया छुअै छियै? आँय? देखो अरे बाल बच्चा तऽ भगवान के रूप होइ छै, जरूरी नहि छै कि जब हम बाजि छियै तऽ कोनो बच्चा अगर हमरा लग एतै तऽ प्यार से ओकरा हम गोदी में नहि खेला सकै छी या छू नहि सकै छी। हो जाइ छै जकरा कोनो बीमारी रहै छै ने, ककरो तऽ बैठे ओकरो बीमारी पड़ि जाइ छै। ओहिके चलते हम सही दिन अहाँके समझा देलियै, हमर बेटी को नहि खींचे भूखले मरि जाए, मगर अहाँ हमरा बेटी के नहि टोकब। जो जबरदस्ती की हमरा बेटी के अपने नहीं कर जाकर कुछ खिया हुआ दे, बेटी मर जाए तब कहाँ से बचवा रहब? देखो आँय? चारि गो गारि दै छी भले सही है, लेकिन एहन लांछन हमरा पर नहि माय लगाउ। माय, पूरा गांव के लोग कहैत रहे छै जे बझनिया के देख लै छै जतरा के पर तऽ पूरा जतरा खराब हो जाइ छै, पूरा दिन खराब हो जाइ छै। आ से देख हम जाइ छलियै नहिरा आ एकर मुँह देखा गेल, फेर आइ हमर पूरा दिन खराब रहत। आँय अहाँके हम कहिया से कहै छी जे जाकऽ दूरा पर के जमीन में घर बना लू ओतै रहब, तऽ ई बझनिया होके अत्ता पर अङ्गना में रहै छै ठुसकुइयाल आदमी। आँय किया बझनिया के जिए के हक नहि छै धरती पर? बझनिया इंसान नहि होइ छै, बाल बच्चा नहि भेलै तऽ ओहिमे हमर की दोष छै? हमरा ने शौक छै कि जे भगवान हमरो कोनो संतान देते। हमरा दोसर के लेक्चर सुने के जरूरी नहीं है, हम कह देलिए आज दिन से कानू का पादू का उंगली करे हमरा तर कान खिजब न, ऐसे कह देलिए। आ हमरा बेटी के हाथ नहीं लगा तो हम एक दिन हाथ तोड़ के रख देब अहाँ के, जे कह देले छोड़ी। आ हम जाइ छै नानी हियाँ तऽ देली नानी के मन कर हम साँझ में चलि अबै, आ तोरा कह देलिए वो हियाँ पर से अहाँ अपना इन्हीं रहू आ इन्हीं नहीं आयल करब इन्हीं, आ ता पर बैठल रहिए चुपे चापे, आ खाना बना के धो देले घर में झाँक के, आ केकरो से नहीं बोलिए बुझली, आ कोई कुछ दे देतो बझनिया सब खाना त नहीं नहीं खाइए। हाँ दिन जमाना खराब है, कोई कुछ कह धो के दे दे तब खाए लागी, आ कोनो चीज के जरूरी रहतो तब बाबा तर दैही बुझली। हम जा छियो चल तोरा बाबा तर धो देबो, हम चल जाब, नानी के मन खराब है फोन कइने छलैया। हमहूँ जेबो तोरा जोरे नानी हिया। गे बेटी के हमर बाबू के हमर सोना। कैला हमहूँ जइबो। नहीं है हमर बेटा बाबा तर रहतै, हमर बेटी गे लाल गुलाब हमरा बेटी है, कोनो लोक लेखन बझनिया थोड़ा ही छी गे बेटी के लके चरबल घुमबै नचबै करबै खबै पीबै रहबै, दोसरा लेखन बझनिया नहीं छै। चलू चलो हमर बेटी लो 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 गोरी बेटी के खरीदन छी, लेला गाड़ी लेला बाबा जरे खेलिया लेला लेला, चलो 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 बझनिया से के बच्चा से अंता लगले रह जाते जिंदगी भर। चलो हे भगवान कतेक ताना सुनेबो हमरा तू, कतेक ताना सुनेबो। कतेक दिन तक हम कानबै, आब नहि। ई बहुत हमरा ताना मारि लेलकै, बहुत हमरा नीचा दिखा देलकै, और एक एक बात पर ही हमरा ताना कसैया, हमरा एहसास दिवैया चौबीसो घंटा कि जे हम बाँझ छी। आब नहि। जै बेटी पर एकरा गुमान छै ना, ओहि बेटी के हम सतनीपुर पताल कने भेज देली तऽ फिर हमरो न शनिचरी ने देखा दै छियौ केना तू बियाल बेटी बाज होइ छै। से तोरा की बुझाइ छौ? ई शनिचरी जिंदगी भरि रोते। अरे हम तऽ रोबे करबै, लेकिन हम अपने संग के बाजिन बना कऽ तोरा छोड़बै। मौगी सब जे हमर पुतहुआ सब खाली 9 तरुआ 6 भुजुआ बना बना कऽ खायत, लेकिन जरना काठी नहि सुखायत। आँय बुझियौ तऽ कम से कम जे छिड़िया देलियै हन जरना के, या के जे कनि रौदा लगेतै ने उल्टा पुल्टा करतै, आ से कनिको चाइक नहि है, खाली सुखा सुखा कऽ दियै हम, आ खाना बना बना कऽ ओ सब खेतै। आँय बुझियौ की करू की नहि से नहि जानि। आँय ई चैला छिड़बेलियै हन, 200 रुपया देलियै हन छिड़े वाला के, तब जाकऽ छिड़बेलियै हन, नहि तऽ ढेंग छलै कातमे पड़ल, तऽ कोइ नहि सुनै छलै। तऽ कोइ नहि बाबूजी छथिन, कहले कनिका टुलिया के राखि लेथिन, हम जाइ छियै कनिका, हमरा माय के मोन खराब है। बुझियौ कहाँ जाइ छियै अहाँ से? नहिरा जाइ छियै, my phone कयने छलैया, कहलकै कि जरा मोन खराब हो बड़ा जोर से आबे हमरा से भेंट घाट कऽ लिअ तब चलि जइहे। आ भौजियो सब कहै छलै एगो दर दुनियामे अहाँ बेटी छियै आ मायके मोन खराब है तऽ नहि अबै, तऽ ओतहि जाइ छै। ई कहनै छै जे हमहूँ जेबै। तऽ बेरी बेरी अहाँ लैरा जेना ठीक बात है का? आँय तऽ बाबूजी कथी करियै, तबियत खराब। परसुए तरसुए ने गेल छलियै अहाँ ये? मायके नहि देखै छथिन के तऽ मोन खराब होइ छै, से आइ नहि देखै छथिन तब ने जाइ छियै। तो ओनाहिते हम चलि जाइ छलियै। अपन राजपाट एतऽ जे अथी बिलटि रहलै हन। अला बाबा के संगे घड़ी घड़ी लहिरा जाइ है, घड़ी घड़ी लहिरा। आ बाबूजी हे दाइ के कहूँ ने जाय देथिन, देखै छथिन दिन जमाना खराब, बच्चा चोर चोर के मार हल्ला होइत रहै है। ठीक है जाओ। हाँ देखै छु बाबा जाय है मम्मी नानी गाँव हमरा छोड़ के। जे तऽ ओ काम से जाय है, तोरा नानी के मन खराब हो ना तें दुआरे जा रहल है। तऽ हमहूँ जेबै, बोलू ना हमरो ले जेतै। नहि तू एतै, तू एतै। आते रहू है। आ कहलनि बाबूजी बिस्कुट आनि देथिन हमरा बेटी के, पैसा दे देलियै दाइ के। अच्छा ठीक है, ठीक है, हम खरीदा देबै हम दोकान। साँझे में होतै तऽ होतै, आइ अबै साँझ में तबे ने, तऽ काल्हि भोरे हम दौड़ऽ लगै छी, हमरा बेटी बगैर नींद नहि होइत रहै। ठीक है बेटा आइ रह। जाओ जल्दी। नहीं हाँ आते पर आते पर हमरा साथे है ना, हम घर जेबा तब चलिहा है ना। दोकान में बिस्कुट खरीदा देबै तोरा 5 रुपया वाला। कुरकुरे खबा? कुरकुरे नहीं हम बिस्कुट खेबै। ठीक बिस्कुट खरीदा देबै। लोक कहै छै काम काम काम, जब काम करे ला जे लोक जाइ छै तऽ तते भीड़ पड़ै छै हालत खराब भऽ जाइ। आ ताहिमे राजमिस्त्री के जे काज होइए सबसे बेकार, सबसे बेकार। कहाँ गेलियै ये? कहाँ गेलियै? देखिए कतौ नजर में आबे है? हैं बुझाय सुति रहल हते गुब्दी मार के। ये कतऽ गेली? बाप रे बाप, कखनो मौगी अगना में नहीं रहे, कखनो नहीं रहे, हर हमेशा जे अगने अगने छुछुआल घूरे छुछुनरिया। हैं लोग अपना घर दुआर रहे, दूरा दरवाजा रहे है। की भेल? कतऽ हल्ला करू? कहाँ गेल छलियै? गेल रहियै, बुखार जकाँ लागै छलै तऽ उएह गेलियै एगो सुइया लै लए। तऽ हमरा कहती ने तऽ ओन्हिए से दवाई हम लेने अखने ले चौक पर से। नहि नहि तऽ हम चलि गेलियै, कहलियै अहाँके लेट लागत की की पता नहि, देह हाथ थरथराइ छलै, एते ने जाड़ होइ छलै ने। की बात है, कुछ घबरायल लगै छी अहाँ? नहि नहि घबरायल कहाँ छियै। की बात? बुखार लगलै, जेनाकि एके बेर नहि आबि जाइ छै देह हाथ तोड़ि कऽ तेना कऽ मतलब। डॉक्टर से देखा दू, सुइया दी, दवाई दिया दू। देलकै सुइया, 2टा सुइया पड़लै हन, कहलकै पर नहि ठीक हैत तऽ ब्लड टेस्ट हैत। बुझियौ बुझियौ तऽ चलू बढ़िआँ डॉक्टर से देखा दै छी हम। तब सुइया लेलियै हन, आ देख लै छी साँझ तक नहि आराम हेतै तऽ जेबै डॉक्टर लग। कहलियै छोटकी कहाँ गेलै? छोटकी के नहि देखै छियै। हम की जाने गेलियै ओकरा बारे में, अहाँ हमरा नहि पूछल करू। कोई मोरे कोई जरे ओहि सब हमरा कोन मतलब। आइ भगवान अगर हमरा कोखि में बाल बच्चा नहि देलक तऽ हमरा एगो ओल्हाना पड़ता ना छोड़ैया। आ बात बात में टोन कसैया, एक रति ओकर बेटी लग में चलि आबै छै तऽ ओकरा ठिचोरी के मारि मारै छै। हम कल्ला ओकर चर्चा लेब आ कल्ला ओकरा बारे में हम सोचब। अरे की करबै, जे इंसान के पास जतने दिमाग रहे ततने काज करे है, आ ओकरा पास उतने दिमाग है तऽ की करबै। ओकरा बाल बच्चा है तऽ ओकरा गुमान है, अपना सबके बाल बच्चा नहि है तऽ बस भऽ गेलै। आ भगवान ताकते तऽ निकलते तऽ धिया पुता हेबे करतै ने, टेंशन नहि करू, चिंता नहि करू कोनो चीज। कृपा से हमरा माय के तबियत ठीक हो गेलै, न तऽ बाप रे बाप की होइते नहि होइते, दर्द नहि है, गोड़ तारी छै। खाना लगाओ, लाओ ना खाना। लऽ लिअ नहि कनि। ए टुलिया, टुलिया कहाँ चलि गेलै? चलि कहलियै अगने घर में रहियै बाबा तर होइ कि केना है। ये टुलिया कहाँ चलि गेलै? टुलिया छै गे, देख ले घर लाउ ने खुलले खाना है। निकालू ने। आँ? घर खुलले है, कहाँ गेलै छौरी से ने जा। की बाल कन्या? करण भाई। टुलिया खजे छ टुनिया। अरे टुनिया ई दुनिया में रहतो तब न टुनिया वाली खजत रही ना। की भेल कन्या? देखथिन ना, कहलिए कि दाई के जे घर ही रहिए, बाबा तर धोइ एलिए या आ कहलिए घरे रहिए ना त बाबा तर रहिए। अरे तो होते धिया पुता सब साथे खेलैत होते गाँव घर में। चल ना खाइ ले, झूठे के कथी ला। अरे चलै छी, एकरा पकड़ू। एकरा की? खोजियौ ने, देखियौ ने, धिया पुता सब साथे देखै होते। छी, चलू कतऽ खाइ। पर छोड़ने छलियै? बाबूजी तर धोयल छलै दूरा परी। बुझियौ तऽ देखियौ, बुढ़बे साथे होत, दादे साथे तब खेलैत छै होत। देख। हाँ, देखियौ कन दादे साथे। टुलिया छै गे। लाउ, लाउ, खाना लाउ। गे टुलिया। अपन टुनिया पति से जे है केना केना का जान छोड़ेलहुँ हँ। आँय, बिस्कुट खरीदा कऽ आ कहलियै जो अंगने में बैसी है, हम जाइ छी हम चौक पर, एकटा खैनी के पुड़िया लेब आ कनि दूगो चाय ओतऽ पियब आ तकर बाद आयब घर। की कहै छी का, जेहो दूगो पाइ कौड़ी रहै है खर्चा भऽ जाइ है का, इधरे आधर में खर्चा भऽ जाइ है का। आँय, आ जहिया हमरा हाथ खाली रहै है आ पुतहु से जे मंगबै तऽ कोइ निकालि कऽ नहि देतै का एगो रुपैआ। ओ तऽ धनि कहू सरकार हमरा 1100 रुपैआ महीने महीने दऽ रहल हन, तब जाके केनाहितो केनाहितो कऽ हमर जे है खर्चा पानी खतम होइए। आँय, आ खर्चा पानी करै छी। टुलिया छै गे। नहि तऽ हम तऽ कल बाबूजी जा चलि एलियै। हाँ, चल एलियै। माय के तबियत ठीक हो गेलै तऽ कहलियै अब यहाँ रहि कऽ कथी करबै, कहलियै माय के हमरा जाय दे। तऽ टुलिया नहीं है का घरे? घर पर नहि है। नहीं। बुझियौ ये, हम तऽ बिस्कुट खरीदा कऽ ओकरा घरे पर कहली दाइ रही है, हम अबै छी चौक पर से कनि चाय पी कऽ। हम तो जितना ओकर सहेली है, दोस्त सब, सबसे पूछलिए, कोई ना कोई चीज टुलिया के देखलिए हम। ये तऽ हम अपन अमल पानी छोड़ि दू? आँय, हमरा अखनी चाय के ताक लागल है, चाय पी ला चौक पर। बच्चा हमर कहाँ होते आइ। नहीं होते से नहीं जान। ई अंगना में छोड़ि देलियै ओकरा बिस्कुट खरीदा कऽ। कहलियनि बाबूजी एना करथिन नहीं भेटे है दाई तऽ थाना में जाकर रिपोर्ट लिखा देथिन, बेटी के ना होते कोई कुछो बुझियौ कऽ देने जेना होतै। बुझाय कोई किडनैप कऽ लेलकै बेटी के तेनाहिते एकरा बुझा रहलै हन। ये धिया पुता के के लऽ जेतै? अंगना घर में खेलै छोट गली कुची में जाके देखियौ ना। नहीं, चलथिन चलथिन, थाना पर जाइ छी हम रिपोर्ट लिखाबे लए। देखियौ। हमर बेटी देखियौ के ई ना पुता। आइये कहली छोरी टुनिया रहै छलै अंगना में तऽ अहाँ नहि देखलियै? कतऽ चलि गेल छोरी? यौ, हम की जाने गेलियै। हमरा एक रति तखन हमरा लगन देखलक ठाढ़ भेल तऽ बेटीके बड मारि मारलक आ लेने लेने ओकर माइये डेन पकड़ने चलि गेलै। आब कतऽ के देलकै नहि देलकै तऽ हम की जाने गेलियै। अहाँ तऽ अंगना में रहै छी, एकर माय गेल छलै नानी गाँव तऽ अहाँ अंगना में छलियै तऽ अहाँ तऽ देखने हम ने कतऽ गेलै नहि हम गेलै। छलियै अंगने मे तऽ हम एना बहरै छलियै तऽ ओ अयलै टुनिया, बुझलियै? हाँ। बड़की मायके बड़की माय हमरा लग करऽ लगलै। हम एतऽ लाल ओकरा दुलार प्यार करऽ लगली। ओकर माय घरसँ बाहर निकललै, ओकरा मारबो केलकै, हमरो खूब गरियेलकै आ बेटीके डेनियन ही चलि गेलै। तब ओकर माइये नहि जानतै कतऽ के देलकै नहि देलकै। आ कखनी गेलै खोजला बेटी के? अभी तक एलै हन खोज कऽ? आँय? हम की जाने गेलियै ई ओकर कतऽ गेलै नहि गेलै जे कनि कथी हो रहलै। हमर टुनिया बेटी। जा जा बाबू। ये बौआ। के के हमरा बेटी के ना ओकर बेटी जाय कहाँ दूना जाय भुलना गेलै हन कि कतऽ चलि गेलै, कोनो ठो ठेकाना नहि है का, बुझलियै? नहि भेटलै जे? नहि, कतौ नहि मिल रहल है का। आ हम जे अरे बिस्कुट खरीदा कतऽ कऽ कहाँ से मिला कि ये हमरा बेटी के कुछ कैलक, ये हमरा बेटी के मरवा देला कि फेंकवा देला कि देखै कहाँ छियै की कैलक। देखियौ हमर नाव केना फँसि देखो गेल। कन्या, हमर बेटी के एहन बात नहि बाजू अपना कन्या के बारे में। गे। ई कखनो अपना बेटी से कम नहि मानलकै, हमेशा अपना बेटी के तरह अरे मानै यहाँ छलै। जे है डायरेक्टे केकरो किया जाउ ठोकै छै यहाँ? आँय? पूरा गांव में रनिया बेटी के पुलिस वाला के खोजा फोन कऽ देलियनि, खोजा ओहिते होतै। काम। पुलिस वाला के आ काम दै छी फाटिए काटके। गेलियै बौआ। बेटी रनिया कतऽ नहि कौन देखलियै हँ। मिललै। अरे हम की जाने, हम तऽ काम काज पर रहै छियै ने। आँय? आ देखियौ कन्या, कते बड़का इल्जाम हमरा कन्या पर लगा रहल। सबटा हमरा बाल बच्चा नहि भेलै ताहिके कन्या। मतलब की? आँय? दोसर के बच्चा देख के हमरा जलन होइ है? ये तोरा नाव लगबै हौ? जे आँय? बेटी के कहै नहि है। पुछतौ ने तोरा सबसे घर के लोग छी ताहि तऽ? लोक पूछै छै जे कतऽ उहे हमरा बेटी के जर खिया देलक कि दू मारि दिन देलक। हम आइए भोरे गेलियै नहीं लाया, अभी अइलियै तऽ अभी हमर नहीं रह बेटी गेलियै तऽ अपना नहीं बेटी के हने गेलै। नहि गेलियै। हमरा लगे देखलक ठाढ़ तऽ बेटी के मारबो केलकै, गरियेबो केलकै, डेनिये नहि चलि गेलै। ओही से हमरा बेटी के कुछ करवा देलियै। हे राज कन्या, खबरदार मुँह सम्हारि ओही के के बाजू। कल देलम, झूठ नहि बजै छियै। जेल से अपना बाबू समझा ले एकरा जे कहि देलियै। अपना बझिनिया ओह! कोक से कोको ये बच्चा घर के में लड़ाई जन्म नहि ने देलकै। करू, बाप रे बाप रे। पुलिस वाला के फोन केलियै वएह आब ढूंढतै एक सुरा के। अच्छी होतै कहाँ होतै से। हम तऽ बझनिया छेबे करिए, आब तो देखी जे केहन बेटी ले बाप रे बाप करै छी। ये हमर अहिना कनैत रहबै, अहिना। रे बाप रे। तो पता हो लगा ही न रे। बाबू हम कता पता लगे, जब तू पुलिस में कंप्लेन खोए दे त हम कता जे गांव घर में देखती ही ना। हम दोनों जाए ससुर पोता पूरा गांव टहल लिया। अच्छा। तू दोनों आदमी घर में छी घुसिया। अच्छा ठीक, एहन बात है त हम देखै छी, देखै छी हम गांव घर में जाकर। अरे जाइ छै पता करे ले ना, हमें फोटो छपवा देबे, लिख देबे कि बच्चा गायब हो गया है, नंबर the देबे, सब कुछ the देबे, ताकि फोन करते केकरो भेटते बच्चा त। यौ जब पुलिस में कंप्लेन भइए गेलै त अहाँके जेना जरूरी छै? अरे जेबै ने त केना अरे पता वो कहै चलतै? छै के जा दियौ ना। ओकर बेटी हमर बेटी नहीं भेलै? अरे हमरा भले संतान नहीं भेलै, ओकर संतान हमरो संतान नहीं भेलै ना। हम कहाँ कहै छी? जो बउआ तू जो, देखे बात नहीं बुझ। ठीक ठीक, हम जाइ छै खोजै ले। अहाँ अङ्गने में रहू, बुझलियै? चल ओकरा बोल भरोसा दियौ, बोल भरोसा दियौ। ई कथी हमरा बोल भरोसा देतै? ई तारा बेटी के खाची भा गेलै। इहे कुछ ने कुछ हमरा बेटी के कह देलक ना त एते तारा बेटी के कुछ नहीं। अहाँ सबके जे करे के से करू, हम जाइ छै खोजै ले, जाइ छै खोजै ले। पुलिस वाला के काम है। जा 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 दुनिया दुनिया के हमर बेटी के। सर सर छोड़ दीजिए ना, सर छोड़ दीजिए ना। अरे के छी अहाँ सब? आय एक मिनट, ए बता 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 क्यों लेके भाग रहा था? बता क्यों लेके भाग रहा था? बता कौन लेके, कौन बच्चा के लेके ई भागल छल से? हां बता। बाप रे बाप, बुझाए बच्चा छोड़ देखो है, बच्चा गलत छोड़ है। फहमी में थी। देखो एक मिनट, अरे कानून हाथ में नहीं लीजिए, हम है ना उसके लिए, हम है ना। बता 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 कहाँ ले जाना था? किसके कहने पे बच्चा किडनैप किया था? बता बता जल्दी बता। बतबै छी, हम तऽ एक छोट मोट चोर छी, लेकिन बच्चा किडनैप कहियो नहि केने छली, लेकिन जोर जबरदस्ती हमरा से करवायल गेल हन। कौन है? कौन है? अहाँ सब हम बुझै छी, अहाँ सब अपने बस छी। हमहूँ तऽ देखै छी, हमरा घर के दुश्मन है का? के हमरा घर पर लागल है? फाड़ देबै बाप। अहाँ सुनै लए चाहै छी? अरे बाप रे बाप रे, आब लगै छै फँसि जेबै, फँसि जेबै हम। हे केना धरा गेलै, केना धरा गेलै, आब तऽ हमर पोल खुलि जेतै। अरे बाप रे बाप। अहाँ सुनै लए चाहै छी? रुकि जा, अहाँ सब नहि मारू, नहि मारू। अहें के घर के, अहें के ताके है। अहाँ सुनै लए चाहै छी के है? के है ई महिला है। ई महिला? हाँ। हम घुमा देबो। है। हमरा तू किया लाउन लगै छै रे? ज्यादा झूठ बजै के ज्यादा कोशिश झूठ नहि नहि कर। बाज। ई हमरा 10,000 रुपैआ देलक। इहे मौगी देलकै हन रुपैआ, एकरा हम न फंसा रहल छी, हम न फंसबै छी। 10,000 रुपया महिला तोरा देलकौ? हाँ, जे ई बच्चा के कतौ लऽ जो, किडनैप कऽ के रखी। हम न लगा रहल छी। की बाजल रहै? हैं? बुझली ही, देखली ही, की बाजल रहै? की बाजल रहै? हैं? कालमुही ई तऽ देखली भऽ गेलौ। तोरा सही में लोग कहे बाजहिन आइ, लेकिन तू बाजहिन के तू अथी देखाइए देलही असली चेहरा। हो तोरा इहे देखेबै। काम के दुआ तोरा धिया पुता नहीं भेलो अखन तक। हो देखेबै। नहीं भेलै, नहीं भेलै। तोरा की बिगाड़लको ई बच्चा, ई बाल बच्चा तोरा की बिगाड़लको जेकरा तू उठवा माय देलही? बिगाड़लक, ओकर माय बिगाड़लक। हमरा हमरा बच्चा नहीं भेलै, हमरा अपन बदकिस्मती छै ना। आ दुनिया अगर हमरा ताना मारे छै तऽ एक बेर कहै छै जे बजनिया छी, दू बेर कहै छै बजनिया छी, लेकिन ई सुति कऽ उठैया तखन आ सुतै लए जाइया तखन तक हमरा एहसास दिबैया कि जे हम बजनिया छी। तऽ ककरो हर बच्चा बात के पर अपन ई हमरा करबा ताना देबै? मारैया, ताकि हाँ ओकरो असर होय के चाही जे ओकरा कोइ से जे अगर संतान ओकर गायब भऽ गेलै या मरि गेलै तऽ ओकर दर्द की होइ छै, उएह एहसास ओकरा दिएलियै हमे। हाँ हम अगर ओकरा कहलियै मारि ओकरा देतै बच्चा तऽ बच्चा के तू देती वापस? किया लाके देबै देती वापस? वापस? किया देबै वापस? इंसान एतबे भी नहीं गिर जाके चाही कि अपना स्वार्थ के लिए दोसर के बच्चा के मरवा दिए, बुझली ने? तऽ आदमी एते भी ताना नहीं मारे के चाही कि जे इंसान मरे पर मजबूर भऽ जाए। आँय? अगर हमरा बच्चा नहीं भेलै तऽ जब हमरा सएह के दिक्कत नहीं छै, हमरा दिक्कत नहीं छै, तऽ एकरा की दिक्कत छै? ई हमरा बार बार किया ताना मारैत रहैया, किया एहसास दिबैया कि जे हम बाजिन छी? आँय? अरे जकरा पास जते दिमाग रहे ततने काज करे। हाँ तऽ हमरो पास ताहि दुआरे ओ दिमाग एलै, ताहि दुआरे एकरा बच्चा के हम किडनैप करेलियै ताकि एकरा एहसास होय के चाही जे बच्चा के दर्द की होइ छै। गलती एहिमे हमरो छलैया। अरे हर हमेशा कोई आदमी के चोर के चोर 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 कहते तो ओकरो गुस्सा उड़ जेतै, ओहो कोई चीज ने किछु चोरा लेतै। मगर हम अहाँके तऽ हमेशा सुति कऽ उठि कऽ जखन पाबै छली तखन कहै छली बझनिया है, बझनिया है। ओहिके चलते हमरा माफ कऽ दिअ, हम बहुत बड़का गलती कऽ देलियै। अगर ओहि बच्चा से हमरा दुश्मनी रहते, अथी रहते तऽ हम खुद जहर खिया के मारि सकै छलियै, एते पावर छै हमरा। लेकिन एकरा हम किडनैपे किया करेलियै ताकि ओकर माय तड़पै एक एक पल अपना संतान के लेल। बिना संतान के की तकलीफ एक औरत के होइ छै ओकरा एहसास होइ। ताहि दुआरे हम ई कदम मजबूर उठेलियै। आज से टिलिया हमर बेटी ने अहीं के बेटी है, आज से हमर दुनू के बेटी रहते, ऐसा के कोई ने कहते बजनिया है, कोई ने। हमरा माफ कर दे। सुनिए, अब इसको क्या करें हम? ओकरा की करबै? ओकरा लगा पकड़ के। हाँ सर एकरा कहै पे ना हम के लिए। तू किसी का कहने पे बच्चे का उठा लेगा क्या? हाँ वो बोलेगी इंडिया में जाकर डूब मरेगा क्या? हाँ चल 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 चल। लोभ कर रही है लोभ। चल अंदर चल। जते दुनू आदमी हिल मिल कर रहब तते नीक रहत परिवार। आय तू माफ कर दे, हम मजबूर चलिए कदम उठबे पर। अरे हम जान से ज्यादा बच्चा के चाहे छी, भले ही अपना कोई सम पैदा नहीं के लिए, लेकिन हम हमेशा मन में एक सपना सोचने रहिए जे हमरा बच्चा नहीं हेतै, जे भी हमर संपत्ति छै जे कुछ भी छै हम एकरा नाम कर देबै, एकरे हम अपन बच्चा समझ के रखबै। आ ठीक है, हम सब बुझि गेलियै बात, लेकिन गलती करें दर्शक बंदी सेहो कहि दियौ जे यहाँ काज नहीं करते जे हम केली हन। ठीके कहै छथिन हमर ससुर जी। अरे ताने हमर गोतनी मारलकै, लेकिन हम जे कदम उठेलियै माफी के काबिल भी नहीं छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ विनती कऽ के कहै छी जे अहाँ सब ओते ताना नहि ककरो मारबै, ओते मजबूर नहि करबै जे गलत कदम उठा ले। और अगर सामने वाला अहाँके कुछ भी कहि रहल यऽ तऽ ओकरा जैसा अहाँ नहि गिर जाए जे जे गलती हम केलियै से अहाँ कऽ बैठब। हम सब आदमीसँ एके रिक्वेस्ट करै छी जे जिन्दगीमे जे गलती हम केलियै अहाँ सब कखनो नहि।